लागै छी सब गोटाके। हम छी रिंकी। आइ जे हम रेसिपी लेलहुँ हेँ ने, ई खट्टी मीठी चटनी अछि। ई इमली आओर अनानससँ बनेलियै यऽ। एकरा एकरा जे बनेबै ने, बच्चो सब बहुत पसन्द करत। आओर सब बच्चा सबके एखन छुट्टी चलि रहल अछि, तऽ चलू एकरा बनाबै छी। एकरा बनाबऽके लेल अहाँके हमर वीडियोके शुरूसँ लास्ट तक देखऽ पड़त। तऽ चलू बनाबै छी। एकरा लेल हमरा चाही ई 250 ग्राम हमर इमली छलै, जकरा हम बिच्ची उच्ची निकालिकऽ छानिकऽ पेस्टके रूपमे रेडी कऽ लेने छी। आओर ई हमर अनानस अछि, जकरा हम मिक्सी जारमे पीसिकऽ एक कटोरी मतलब पीसिकऽ पेस्टके रूपमे अनानसके रेडी कऽ लेने छी। दुनूके हम साइड कऽ कऽ धऽ दै छियै। इम्हर हम गैस ऑन कऽ कऽ एकटा पैन गर्म होय लेल धऽ देने छियै। एहिमे आब हम की करबै? कनि तेल डालबै। तेल हमर आब गर्म भऽ गेल अछि करीब करीब। एहिमे आब हम तड़का लगेबै। चटनीके तड़काके लेल हमरा चाही ई सौँफ अछि, ई मंगरैला अछि आओर ई अजवाइन। सौँफ, मंगरैला आओर अजवाइन, एकरे हम तड़का लगेबै। आओर दूटा हम तेजपत्ता एहिमे डालि देबै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ चला लै छियै। देखू, आब ई हमर भुनि गेल अछि। एहिमे आब हम की करबै? इमलीके पेस्ट डालि दै छियै। ई स्टेज पे गैसके फ्लेमके जे हम ने लो रखबै, हाई पर नहि बनेबै ई चटनीके। एकरा एक बेर चला दै छियै। आओर एहिमे अब हम अनानसके जे पेस्ट बनेने रहियै, ओकरो डालि दै छियै। आओर ई दुनू पेस्टके आब हम बढ़िआँ जकाँसँ मिला लै छी। आओर एकरा ढक्कन लगा दै छियै। 2 मिनटके बाद हम ढक्कन फेरसँ हटा दै छी। एहिमे हम आब की करबै? चीनी डालबै। अहाँ जतबे मीठ चाहै छी, ओतबे डालू। हमर ओतऽ कनि सभलोग मीठ खाइ छथिन चटनी, तऽ हमर कनि ज्यादा चीनी डाललहुँ हेँ। एहिमे आब हम सूखल मसाला सब मिलेबै, जेनाकि कनि हल्दी, कनि जीरा पाउडर, कनि धनिया पाउडर आओर कनिक नमक आ लाल मिर्ची कनि ज्यादा कनि देबै। देखैमे चटनी बहुत ही नीक लागत। करीब एक चम्मचके करीबमे देबै। आ बढ़िआँ जकाँसँ एकरा मिला लै छी सबके। आब ढक्कन लगा दै छियै मिला कऽ। फेर 5 मिनटके बाद हम ढक्कन हटा दै छी। देखू, चटनीके कलर चेंज हुअ लागल। ई एखन नहि बनल है। बहुत बढ़िआँ एहिमे से खुशबू चटनीमे से आबि रहल अछि सौंफ ऊफके। आओर ढक्कन फेर लगा दै छी। फेर ढक्कन हटा कऽ एक बेर चेक कऽ लै छी। देखू, आब तऽ एकदम बहुत ही सुन्दर लागि रहल अछि देखयमे। एहिमे आब हम की करबै? कनि कटल काजू डालि दै छियै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला कऽ 5सँ 7 मिनट आओर पकेबै। कनि आओर गाढ़ हेतै ई चटनी। ढक्कन लगा दै छियै। देखू, 5सँ 7 मिनट भऽ गेल। ढक्कन हटा लै छी। देखू, एकदम चटनी आब गाढ़ भऽ गेल। आब गैस ऑफ कऽ दै छी। एहिसँ ज्यादा मतलब कि गाढ़ करब तऽ एकदम जमि जायत। एतबे हमरा चाही। आओर हम एकरा ठण्डा हुअ लेल छोड़ि दै छियै। ओकर बाद हम अहाँके डिश आउट कऽ कऽ एकरा देखाबै छी। देखू कतेक बढ़िआँ बनि कऽ ई चटनी रेडी भऽ गेल अछि। अहूँ फटाफट उठू, जाउ, बनाउ, बच्चा सबके खुआउ, बढ़िआँ लागत। तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। देखू कतेक बढ़िआँ ई चटनी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँ सब बनैयौ। धन्यवाद।